बाबू छोड़ा कहाँ ने स्कूल कैंप आ जाए छै तऽ दही ने पैसा। हम कतऽ से देबै पैसा रे? हम आब घर के मालिक हम छियै, हम पैसा कमाइ छियै, हम देबै ओ दही ने। तऽ घर के मालिक के छै? हमर दोसर बाबू छियै। गार्जियन तऽ हम जहिया कमाइ छलियै तहिया हम आब दै छलियै ने, आब हम कमाइ धमाइ छियै से हमरा कतऽ से एतै पैसा? आ हम कमाइ छियै, हम देबै पैसा? नहि कमाबै छी तऽ तोहे तैयो काम करै छी ने एने ओने कोनो कुछो। खेत पथार तोरा नाम से छौ, घर दुआरि तोरा नाम से छौ, पैसा रहते हमरा ल। तिजौरी के चाभी लेने छी तू आ पैसा रहते हमरा ल। तिजौरी के चाभी लेने से आ से किछु करै छी तऽ खेत कथी खेतिए होइ छै व्यवहार हमेशा। कहियो ओकरा पूरा तोरा एने ओने करिके नहि व्यवहार चलबै पड़लौ। ले एने ओने करै छी, ले एने ओने, ले एने ओने करै छी, ले आब चल ले व्यवहार चल ले। काम करे पड़लौ ने दू पैसा आबै वाला। तऽ काम कतऽ से करबै? हमरा काम कोन छै? सब दिना ही माल जाल का कुट्टी सानी, खेत पथार, गहूम कटनाइ, खेत जोतनाइ, दुनियादारी करनाइ, तऽ हम पैसा कतऽ से आनबै? वही काम में सब पैसा दे, तऽ काम तऽ तोरे करै छियै ने। तो ओहि ओतऽ कदमा टोल में ओकर घर बनाबै छै बिल्डिंग वाला कार्यालय के, ओहि से फट जेतो। काम करबी ने, काम करै ले भीड़ पड़ै छै आ पैसा के ओहिमे ऊपरे में आबै छै। एहिठिना कहने जे कोई पूछो नहीं, कोई पोछ लगल जा काम करे वाला एते कहते तब जेबे काम करे, ओहिना अनेरे बाबू जन बचार बाबू तऽ अपने छै। हाँ, प्यास लागै छै तऽ आदमी इनार पर पानि पिए जाइ छै, इनार पूरा थोड़े छै हमर पानि पीते छै। इनार आब कतऽ छै जे हम तकरा पुरबै इनार के? आ कले भेलै, कते कल भेलै तऽ ओ बुआ थोड़े छै हम प्यास लागल तऽ हमर पानि पिया कि तोरा काम छौ, पैसा के खातो छौ, तोरा बेटा पढ़ाबै छी तऽ कतऽ से फी एतै से आबि तू काम फेंक के करबी ने। हमर बेटा पढ़ै छै तोहर पता नहि भेलौ? आ हम काम करै छलियै तऽ तखन तऽ हम हमही दै छलियै ने, आ हम कोन काम करै छियै? एकर मतलब नहि पढ़ाई छोड़ा। आ पढ़ै लए कहूँ हम कहियो नहि करै ले। हमरा पढ़ाई लिख हमरा पढ़ाई लिखा के तऽ तते इंजीनियर कलेक्टर प्रोफेसर बना देलही ने जे ओना के भोर साँझ लोग का मुंह देखबै छै थूके फेंक दै छै मुंह पर, धो सार कोना से उठा छापे ले, तहिना हमरा छोड़ो के बनबै ले चाहै छी तू। तोहर दिमाग में गोबर भरल रहो, तोरा पढ़ाई ले नहि कहै छलियौ तऽ पढ़ै ले छोड़ि के भागल घुरै छली के कहीं तो स्कूल तऽ अधे पेरा से घुरि जाइ, कहियो चलि जाइ बाजार, चलि जाइ कोनो सिनेमा देखै ले तऽ के तोरा हम मन नहि ठीक कए देलियो तऽ फेर कथी ले कहने रहियै रह तू। ए जो ने जे भाग ले जे वो छमक के काल्हि खेमा जे करी करे सलाह हम द्वार हम काम करैत करैत एहि घरमे जाके हम मरि जाइ खटैत खटैत। एकटा हँ, बुढ़िया नहि। बेटाके सहलवला बना देने अछि आ बस आ, आ, काम धाम कुछो ने कतहु ने कतहु जाके करैए, किछो करैए आ पैसा कतऽसँ हम पैसा देबै अपना? हे चुप, पैसा जे मांगल कतऽ दले पैसा की कथी बात के छाँटैत रहै छी। बात छाँटे नहि छी, हम पैसा कतऽसँ लाबबै अखन? ओ छोड़ा के स्कूल में तिरै ले छै तऽ नहि देबऽ पैसा? तऽ स्कूल में तिरै छै तऽ हम कतऽ देबै? ई जगह जमीन बेच के देबै अखन? हम पैसा कतौ कतौ काम करै छलियै तऽ 2 पैसा आबै छलै, अखन नहि आबै छै तऽ ई छोड़ा कहै छै जोरे कतौ काम करै लए तऽ उल्टिए कहै छै कथी हमरा एते कोइ बोलै लए तब तऽ कहलियै कने कहै छै जकरा प्यास लागै से जेतै पानि लगतै, ओ उएह पानिए कहतै हमर पानि पी, तऽ आब बात बुझबे नहि करै छौ। तऽ काम धाम कतौ करबे नहि करै छै तऽ ओकरा पैसा एतै कतऽ से? तऽ काम करैके लायक खाली तोहर काम छी से ओकरा चुचकारि के पढ़ारि के दुलार बना के रखने छै, ताहि दुआरे से ई काम धाम नहि करै लए कतौ जाइ छै। हँ, जो, कनि ओकरा हम जो निकलि जाइ छौ आब तऽ कर हे कोना के करबी जोगाड़ से कर आब बियाह से हमरा बेसी अथी नहि करे आब, ले कर निकलि जो हम। से नहि नहि तऽ व्यवस्था करके देबह ने पैसा, कनि खसि खसि कऽ ले। बुढ़बो ओना चलि गेलै, आब छौड़ो भागि गेलै। बापके बेटाके तऽ कखनो नहि बनै छै। आब ओ छौड़ा एतै पैसा मांगै लए हमरा, हम कतऽसँ पैसा देबै? हमरा लग पैसा से पैसा देबै? कखनो नहि। ई दुनू टाके पटरी खाइ छै बाप दादी गे। बेटाके। हँ, पैसा दे हमरा, जाइ छियै हम। रौ बाबाके कहलियौ, बाबो चलि गेलौ ओना, बापके कहलियौ, बापोके चलि गेलौ। आब हमरा पैसा छै से तोरा हम पैसा देबौ? तऽ हम नहि जेबै पढ़ै लए, कॉलेज खुलि गेलै हमर काल्हि से ते ने। तऽ हमरा लग पैसा छै से हम पैसा देबौ? हमरा आबै छै मांगै लए? जो बाबा के के या बाप के के दुनू के कहै छी तऽ टिरबेले घुरै छौ। इतना कहना है पप्पा के। तऽ की कहलकौ? किछो ने बजलै, कहै छै दादाके नाम कहे, आ तू कहै छी आब दादा या पप्पा से लिअ। थाहे ने लगै छै तोरा आरके पढ़बै हम कि नहि पढ़बै से कह ने। रूमो भाड़ा दिअ पड़तै घरपट्टीके, 2 महीनाके रूम भाड़ा छै बाकी। नहि पढ़बै लिखबै हम? रौ तऽ हम कतऽ से भाँज लगा कऽ दियौ, केना कऽ दियौ हम, से कही तू हमरा। एकटा बात बुझि ले दादी, हम एहि घर अंगना से जे चलि जेबो तऽ कहियो ने वापस एबो। एकरा के कहियो ने चाहै छै जे पढ़ल लिखल हमर साथी सब पढ़ि कऽ अखनी चलि। ए, कोन घर से निकलि जेबी? एहि घर से हम निकलि जेबै। एहि घर से निकलि जेबी तऽ ककर की बिगड़ि जेतै रे? ककर की बिगड़ि जेतै रे? तो अहिना करैत रहै छी, पैसा मांगै छी तऽ अहिना करैत रहै छी, आ एक बार जाति भए जाइ छै, रिजल्ट खराब चला जाइ छै, केना कहै छी? पैसा मांगे जाइ ना, पैसा के फैक्ट्री छै, पैसा ना माटि तर में लोग गाड़ने छै। तऽ कथी लए कॉलेज में चली हमरा पढ़ै लए शहर में? का हमर बेटा शहर में पढ़तै? शहर में पढ़ै छै, शहर में पढ़ै छै, पैसा अगाड़ी पछाड़ी नहि छै। हाँ, घर पटी ओतऽ रहै नहि दै छै। हाँ, अर्ज में ना आबै छै, बौआ पैसा नहि देलको पापा। अरे निकल कहै छी जेबै घर से तऽ निकलिए जो ना। हाँ ले हम जाइ छी। अरे हम नहि एबो। हाँ, चलि जा। तोरा घर अंगना नहि एबो तोरा के। ए धाक देखबै छै लोक का। ले, मरैत रही डरे कते दवाई आ दारू केलियो से तकर जी एलियो आ तकर बाद धाक देखबै छै हमरा। हाँ ले तोरा के रहिए खुश। हाँ, चलि जा रे जो। छौड़ा के जब ओना पिताबै छी तऽ छौड़ा जे पढ़ै छै तऽ पढ़ने में स्कूल में कह देतै ने ओकरा मास्टर जा से। तऽ कही ने बुढ़वा का। हाँ? बुढ़वा एना एना चार हाथ चार हाथ खाने जो मोबाइल पर लाभ ना देता। रौ बुढ़वा के कहै छी तऽ बुढ़वा कूदै छै, तोरा कहै छी तऽ तोरा तुहे कूदै छी, तऽ हम कतऽ से दियै? हैं, दुनू के कुदनाइए में पार भऽ जाइ छै। तऽ ज्यादा भाना गेलै ए बेटा से तू बेटे नहीं पढ़ो या नहीं पढ़ो जो। देखी बच्चा के जब पढ़ाबै छी बाहर में आ जवान भेलै ओना नहि कही। ए बाप रे बाप, जवान भेलै तऽ की भए गेलै? की भए गेलै? की भए गेलै? जवान भए गेलै तऽ हमरा भाग देबै जे एहन एहन बेटा के रोड पर 50 टा भेटै छै। हाँ, 50 टा भेटै छै रोड में। भाग गेलै जा बाप से ओकरा नहि भेंट भेलै तऽ फेर कथी लए कहने रहियै? बाप माय केहन होइ छै से ओकरा आँखि लोड़ गणी लगा कऽ पोछऽ पड़तै, ओकरा बाप से भेंट हेतै। जा दे जा जा रे। देखी दे फनैक ललकै कथेक आ बेदरा कोना गेलै से एकरा था छै। गदरा का बड़ा आँखि से लोट छुआ जे जोर घुरा का नहीं ना। हम जाइ छियै ताकै ले। हाँ जो ताकिया के जो। जमाना खराब छै, बदरा के जे कोनो चीज भेलै तऽ तोरा हम ए देखा दै छियौ। जमाना खराब छै तऽ मेघ में आगि लगा देतै, धरती का फाड़ि देतै, रोड कूदै रोड का उल्टा देतै। कूदनाइ कते कूदनाइ कूदनाइ कम कर ना। जो रे ताकिया के लिए हम तोरा जाइ छियै ताकै ले। हाँ, जो। आ ताकि के आनबै हम। बेटा खरी ना फूले छै जो रे। घरसँ तऽ निकलै लए निकलि गेलियै, लेकिन एते टाके बड़का शहर कतऽ काम खोजबै, ककरा लए जेबै, कतऽ जेबै, की करबै? दादियोके बाजि लेलियै बहुते कसि कऽ, पप्पोके बाजि लेलियै, जाइ छियै हम घरसँ निकलि जेबै। कतऽ काम? अच्छा ठीके छै। एहिठिना देखै छियै एकटा फल्लीके छाही दए कऽ जिलेबी लड्डू कतौ तऽ कका घरमे जाइ छै, पूछै छै की कहै छै। भैया गोर लागै छै। की लेबै? लेबै नहि किछो। हँ? एहिठिना कोनो काम भेटतै? काम? हँ। ओतऽ कोनो काम नहि छै, हम कतऽ से लऽ? काम छबे ने करऽ तऽ कतऽ से एलियै से किए पूछै छी? कोन गाम रहै छौ? काम तऽ छै, लेकिन कोन गाम रहै रहै छौ? कतऽ घर वाला? हमर घर खैतरा। खैतरा भेलौ? जिलेबी तऽ बनावल होइ छौ? समोसा लिट्टी कुछो नहि करल हेतऽ? प्लेट धोल हेतऽ? प्लेट नहि धोबै। प्लेट नहि धोबऽ? जब कुछो के तोरा लुइरे नहि छौ तऽ काम करि कऽ की करबह? काम कथी लए ढूँढै लेल? कोन कारण से काम ढूँढै लेल? एतेक बड़ खानदान के लागि रहल छ बेटा, कोन एहन मुसीबत एल तू काम ढूँढै लेल? हमरा इतना हिसाब बारी वाला काम नहि हेतै? कुर्सी पर बैठ कऽ जे के कते लेलकै से लिख कऽ राखब, पैसा काटबै, हेतै? ओ सब भए जेतौ? हँ। हाँ, ओ सब के लेल छै हमरा घर लगाबे नहि करै छै। तू कथी लए काम ढूँढै लेल? कोन कारण से? कारण बताबऽ ने। घर से हम चलि एलियै, घरमे पैसा तैसा नहि देलकै, घर छोड़ि कऽ चलि गेलियै। घर छोड़ कथी लए भागि गेल? कोन मुसीबत पड़ल घर छोड़ कऽ भागि गेल? पैसा नहि देलकै, पढ़ै लए पठेने रहै शहर। शहरमे घर पट्टीके किराया भए गेलै 4000 टाका। कॉलेजमे फी मांगलियै, नहि देलकै, तऽ घर तर छोड़ि कऽ हम चलि गेलियै। घर छोड़ कऽ बाबूजी सब पैसा मांगने छल? हँ, कहने रहियै। घरमे के सब छ? दादा छै, दादी छै आ पप्पा छै। पप्पा छ, सब से मांगल छै? नहि देलकै। आना आब। ई मरद तऽ हमरा ठीके नहि लगै। छोड़ि दऽ, जाइ छियै। सुन न। कथी? ऐसा आबऽ न। घर छोड़ किया गेल? हैं? घर छोड़ आबै एना जरूरी छै ने? आरो तोरी घर छोड़ि के एलियै, नहि छोड़ि हम एलियै, हमर कोनो प्रॉब्लम छै? तू की कहै छै से कहन, काम देबह? एतऽ कोनो काम नहि छै, बुझलह? जब तोरा कुछो के लुरे नहि छै, ने प्लेट धोइ के लुरि छौ, ने समोसा बनबै के लुरि छौ, ने लिट्टी बनबै के लुरि छौ, तू काम कथी लए ढूँढ? प्लेट धोइ दऽ छै? एते स्टैंडर्ड आदमी तू प्लेट धोइ दऽ कहै छह? स्टैंडर्ड तऽ हमरा कथी लए बजै छै घर? 5 बीघा खेत छै हमरा बाप के। हमर बाप के नाम था जे रामलाल नाम छी। बात करे जाइ छी ना, तू प्लेट धोए तऽ। आना नहि बजऽ, बुझलह? तू घूम कऽ घर जा। माँ बाप चाहे कतबो बड़का गलती केलकऽ, लेकिन तोरा घर छोड़ि कऽ नहि भागै के छलऽ। कतबो किया ने बजलऽ, मारलक किया नहि, लेकिन घर छोड़ि कऽ नहि जाइके छलऽ। जा, घूमि कऽ घर जा। वएह माँ बाप तोरा पास पढ़ेलकै लिखलकै, वएह कोनो कोनो मुसीबत मे तोरा पैसा जरूर देतऽ। ठीके छै, ले तऽ ठीके कहलह भैया, बहुत बड़का बात तू कहलह। यार, माय बाप दादा दादी सब बढ़ि कऽ दुनियामे कोइ नहि। ठीके छै, बहुत बड़का बात कहलह भैया, बुझलह ने? ठीक छै, ले तऽ हम जाइ छियै घरे। हमहूँ पढ़लियै लिखलियै नहि, अहाँ हमहूँ होटल चला रहल छी। आइ पढ़िते लिखतियै तऽ हमहूँ बड़का पद पर रहितियै, बुझलियै? एनाहिए हम माँ बापसँ झगड़ा करि लेलियै आ घर छोड़ि कऽ भागि गेलियै। हमरा होटल जा, घुमि कऽ घर जा। माँ बाप से बढ़िके दुनियामे कोइ नहि रहै छै। चाहे कतबो बड़का गलती तू किया नहि करि देबह, माँ बाप ओकर जरूर पूरा करतै। तोहर नाम की भेलौ? हमर नाम धीरज। धीरज ने? जा भाइ, जा, घुमि घुमि कऽ घर जा। घर जरूर माँ बाप पूरा करतौ। कते बड़ खानदानके बौआ छलै हँ, से घर छोड़ि कऽ भागि आबि गेलै हँ। माँ बाप ककरो दू शब्द खरापे शब्द बाजि देलकै या कुछो गुस्सामे कहिए देलकै कि एना घर छोड़ि कऽ जे चलि आबै छै, ओ कतहु गेलै रहतै घर छोड़ि कऽ आबै तऽ? लेकिन की कहू, घर छोड़ि कऽ नहि जेबाक चाही। माँ बाप एहि दुनिआँमे बहुत किछु बेटाके लिए सोचै छै, लेकिन बेटा अगर एक शब्द गलत बाजि दै छै तऽ ओ घर छोड़ि कऽ भागि जाइ छै। लेकिन एना नहि भागबाक चाही आओर एना नहि करबाक चाही केकरो। हम अहाँ सबसँ एतबे कहै छी कि अगर माँ बाप कुछो कहै छै तऽ ओकरा घुस ओकरा अपन अन्दरमे समा लैके छै आ माँ बापसँ दूर नहि जाइके छै। जखन माँ बापसँ दूर भऽ जेबै तऽ अहाँ कतहु नहि रहब, हमेशा भटकैत रहब। एहि दुआरे अहाँ सब अपन माँ बापके शरणमे जाउ, उएह सब कुछ पूरा करतै। ले, खो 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 खो, देने छी गुंडा ओकरा के, खो। बाप रे बाप, तू कतऽ हरा गेल छली? हम 4-5 दिन से तकैत तकैत तबाह भऽ गेल छली। मुँह कान केहन सुखा के भऽ गेलै है री। वही तऽ। पापा देखली ने कते कहि की दियल तऽ जेबो ने घर छोड़ि कऽ। चल चल, घर में खाय लए देबो, चल। मुँह कान सुखा के गेल छौ। बाप महतारि लोकके एकटा बात कहै छै तऽ एना घरे छोड़ि कऽ चलि जेतै? नहि होइ छै जाइ ले। बाप महतारिके टेंशन होइ छै, कखनो पैसा कौड़ी नहि रहै छै, ताहिके टेंशन होइ छै, तऽ धियापुताके बाजि लै छै तऽ घरे दुआर छोड़ि कऽ चलि जेतै? लेकिन दादी, हमे ओते टाका शहरमे जाकऽ काम ताकलियो, कतहु नहि भेटलो हमरा काम, कोनो काम। तोरा कामके लूरि छौ से काम करतौ? हँ। से तऽ नहि छै। एकटा होटलमे गेल रहियै। एकटा भुटबा छोड़ा रहै, ओकरे दोकान रहै कि ओहो रहैत रहै ओहीमे महीनावारीमे। तऽ उएह बहुते चीज कहलकै, कहलकै घर चलि जो घुरि कऽ, तब चलि एलियै। चल चल, भात खाय लए देबो। मुँह कान केहन सुखा के भऽ गेलो। हैं, घर छोड़ि कऽ नहि जाइ लए होइ छै। तू घर छोड़ि कऽ चलि जाइ छी फटसिन के। एकटा बात कहतै तऽ एकटा बात सही के नहि रहतै? चल। की कहू ने आगू आगू।